एक्शन। हूँ। अरे, तोरा पढ़ाई लिखाई में नहीं मन लगे छौ? नहीं, हमरा नहीं मन लगे। बचपन से हम केले मोगिया ही वाला काम, तो हमरा पढ़े लिखे में केना मन लगते हो? आँय? देखी तो, तोरा चक्कर में, पढ़ाई लिखाई के चक्कर में, देखी तो, खेत खरियान सबटा बेच देलू आ तू हरदम मौगी के ड्रेस में रहे छा। तू चाहे छा कि सब पैसा छोरा सब छोरी सबके पीछे लगा दे, आँय, लुटा दे? अरे, छोरी सबके जे लुटेतै, छोरी सब जे पाइ देतै, तऽ ओहिसँ बढ़िआँ नहि हम लड़कीके आवाजमे बात कऽ के ओकरा सबसँ पाइ टानि रहल छियै, बुझलहो? आ ई सब धंधा हमर बहुते दिनसँ चलि रहल है। अभी कमा रहल छी। अभी तक कोई हमर हाथ नहि पकड़लक हन कि ई लड़का है कि लड़की, केकरा से बात करै छी। एहि चक्कर में कतेक हम केलू घटकैती, नहीं भेल। लास्ट में एगो तोरा भेलो, तकरो मौगी के तू नहीं रह देलही, आँय? तऽ हम की करे मौगी के? मौगी तऽ अपने मने भागि गेल। हम ओकरा थोड़े कुछो करै छलियै, हम तऽ सिर्फ बात करै छलियै लड़कीके आवाजमे लड़का बनि के। तू मौगी अहाँ ड्रेस पहिरने छली तब ने मौगी भागि गेलै। भागि गेलै तऽ भागे दह। हम अपने पूरा घर परिवार सबके हम अकेले सम्हारि लेबै, की बुझलहो? अभियो अकाउंट पर हमरा 50,000 रुपैआ है। एक आदमीके कहलियै तऽ 10,000 भेजलक हन। एक आदमी मोबाइलमे रिचार्ज करा रहल है। और हमरा पैसा के कमी, हमरा तऽ आगे पीछे घूमै है, लेकिन मिले ला जे जाइ छियै तऽ चोरा छुपा के, इजोतमे नहि मिलै छियै, नहि तऽ हमरा देख लेतै तऽ कहतै कि लड़का है। तऽ हम अन्हारमे जाइ छियै मिले ला कि देखतै तऽ घो मुँह झाँपने रहै छियै आ बस ऊपरे झापर जे करैके से कऽ लै छियै। एहि ड्रेस में तोरा वंश बढ़तो रे? मौगी रहतो तहन ने वंश बढ़तो। हमरा आँय? वंश बढ़ाबे के काज नहि लेके हन। हमरे होते धिया पुता तऽ वंश बढ़तै। वंश किया नहि बढ़तै हो? वंश किया नहि बढ़तै? एहि ड्रेस में बढ़तो वंश? तऽ कोन ड्रेस में पहनतै? तोरा बहू रहतो तहन ने वंश बढ़तो रे। हमरे से होते धिया पुता। तोरा हमरे सब से? कुछ। हाँ, हमरे से आँय? होतै। ई तोरा से कहिया हम वंश बढ़तो रे? बढ़तै बाबू। तू बात के तू किया नहि तू समझै छह? तू हरदम अथी केने रहे है। कथी केने? कोनो हम गलत काम करै छियै? तऽ ई गलत काम नहि भेलै? चोरी करै छियै? डकैती करै छियै? केकरो घरमे डाका डालै छियै? मेहनत कऽ के अपन कमा के खाइ छी। ई मेहनत है रे? ई मेहनत मेहनत है? नहि भेलै? 2-2 घंटा लाइन पर लागल रहै छियै, पैसा खत्म होइ, मोबाइल के बैलेंस खत्म होइए, टाइम लगै है बात करैमे, गला के दबा के लड़की के आवाजमे बात करे पड़े। मेहनत केना नहि लगै है? बैठले रुपैआ चलि आबै है? लोग पढ़ लिख के बढ़िया बने है, बुझल हे? तब नौकरी हेतौ। तब ने पैसा बढ़िया कमेबी रो, तब ने नाम गाम हेतौ रो। हमरा नौकरी नहि करैके है, बुझला बाबू? हमरा इहे बिजनेसमे हमरा ठीक लगैए, मन लगैए। हम इहे काम करबै, दोसर काम करि नहि सकै छियै, बुझला? तू दोसर काम नहि करबिही? ना। जो जे तोरा मन फुरो से करैत रह। हाँ, तऽ ठीक है, हम जे मन है से करै छी। देखा, फेर केकर दिनके फोन आबि गेलै। देखी, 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 की करे, देखी। हाँ अरे डार्लिंग। बापो के सामने में तू एक बार अथी करने हाँ, रू। हाँ, मैं आ रही हूँ। हाँ हाँ, मैं आपसे मिलती हूँ। अरे, गर्मी इतना है, क्या करूँ, पसीना देखी। पसीना हो गई हूँ। मैं आ रही हूँ आपसे मिलने के लिए, तो कोको कोला पीऊंगी, उसके हाँ, बाद रम देखी। पीऊंगी, बिस्कुट पीऊंगी, सब कुछ मैं खाऊंगी पीऊंगी। मार्केट में चाउमीन खाऊंगी, बर्गर खाऊंगी और गोलगप्पे खट्टा खट्टा, वो तो मुझे बहुत पसंद छोरा है। जखन तखन ई छोरा सबके चक्कर में रहे है। बाबू, तू डिस्टर्ब नहीं कर। हम फोन पर बात करे छियै ना, तू चुपचाप सुनैत रह। हाँ डार्लिंग। अरे, मेरे पिताजी है, मेरे बाबूजी, वही डिस्टर्ब करते रहते कि किससे बात करते हैं।